सबसँ छोट हमर माय छलै, ओकरा एना आङ्गनसँ लऽ लेलक। अखन तक किछु नहि भऽ रहल अछि। हमरा एतबे चाही, हमरा भाय आनि कऽ दऽ दिअ, आ नहि तऽ हमरा चारोके फाँसी चाही। के अपराधी रहथि, कोनो भी जातिके अपराधी रहथि, अपराधी कोई कोनो जाति नहि होइ छै, जे अपराध करैया ओकरा जाति नहि होइ छै। बच्चा हमर पड़ल इलेक्ट्रिक शॉर्ट लगा कऽ पूरा एकदम गड्ढा तऽ आँखिमे आ नाकमे, आ पूरा एक आङ्गुरके धसा देलक। आ बच्चा हमर प्राण छूटल जे हाथमे सिकट मसुरी सब हाथमे। सरकार जाति जनगणना करा कऽ कहि सकै छी जे जाति मतभेद करवा रहल छथि। कि जाति जनगणना जे छै ताहिसँ नीक सरकार बेरोजगारी जनगणना करबितथि तऽ बहुत हद तक बिहारके स्थिति सुधार रहैत। एहि लए कि बेरोजगारी आके जनगणना अगर करायल जाय तऽ हमरा लगैए 50% बेरोजगार आदमी छथि, जे बेरोजगार अपराधके तरफ बढ़ि कऽ एहन एहन अपराधी बनै छथि आ छोट छोट बातके लेल एहन अपराधके अंजाम दै छथि जे मानवताके शर्मसार कऽ दै छथि। एकटा हम ओहन काण्डसँ प्रहलाद झा मर्डर काण्डसँ अहाँ सबके अवगत करबै छी जे मानवताके तौर पर मानवताके दृष्टिसँ अहाँ सब लोकनि सुनब तऽ अहाँ सबके रोंगटा खड़ा भऽ जायत जे एकटा विकलांग माय बापके मात्र एकमात्र सहारा हुनकर एकलौता बेटा, जे माँ बेटाके इशारासँ पालने हेती, अपाहिज माँ बापके एकटा बुढ़ापाके एकमात्र सहारा, मानवताके अत हद तक शर्मसार करै छथि जे सरकारके ई जाति जनगणना पर भी सवाल उठबै छथि। अहाँ सबके बता दी जे ई घटना बेनीपट्टी प्रखंडके बसैठ चनपुरा गाँवमे भेल है, जतऽ देख सकै छी ई बेसहारा माँ बाप आइ बेटाके टकटकी लगेने छथि। बेसहारा तऽ घुरि कऽ नहि आबि सकै छथि, ओ सहारा ने सरकार बनि सकै छथि ने कोनो नेतागण हिनका बेटा आबि कऽ बेटा बनि कऽ हिनका सहारा देथिन। आ विशेष जे छथि बाबूजी दिगम्बर झा जिनका नाम छनि, हम हिनकासँ जानै छी जे बच्चाके साथ कोन एहन बात भेल, ओ 4 आदमीके नामजद करै छथि। हिनका सबके कहनाम छनि जे मात्र एहिके 1200 रुपैआ जे कहि सकै छियै मूल कारण भेलै जे मीटर लगबै लए साल भरि पहिले 1200 रुपैआ मीटर लगबै लए देलखिन आ बच्चा ओ मीटर लगबै लए टोकलखिन तऽ ओ बच्चाके हत्या कऽ देल गेल। यानी फेर कहलहुँ बेरोजगार सबसँ मुख्य बिहारके कारण अइ। आ हम विशेष जे छै से बाबूजीसँ माँसँ बात करै छी, माँ से इशारासँ अपन बच्चाके पालने रहथि, हम इशारेसँ हिनका किछु जानैके जे छै कोशिश करै छी। बौआ एते सुतल छै। देख सकै छियै माँ पूरा कहानी कहि रहल छथि, लेकिन एहि माँके बोली नहि, ई इशारासँ ओ लालके पोसने छला है जे 23 सालमे ओ बच्चाके खो देलथि। ओ बच्चा हिनकर 1200 रुपैआ हिनकर बच्चाके मौत लऽ लेलक। आ ई माँ जे सहारा छलनि हेँ जे ओ इशारा कऽ रहल छथि जे बच्चा एतहि सुतल छल आ एतहिसँ जे छै कते बजे रातिमे एतऽसँ उठा कऽ लऽ गेल? 10 बजे रातिमे हमरा बच्चाके लऽ गेल उठा कऽ। जाबत हम उठि उठि देखी ताबत बच्चाके लऽ गेल। बौआ पप्पा यौ मुँह दाबि कऽ लऽ गेल हमरा बेटाके। भरि राति बौएलहुँ, कतहु नहि भेटल। भोरमे अहाँके लोकसभ कहलक बेटाके मारि कऽ फेक देलक। लोक बहुते जमा भऽ गेल तऽ देखै छी बेटा ओतऽ बाँसक बीचमे मरल पड़ल अइ। कतऽ कतऽ? बाँसके बीचमे। घरसँ कतेक दूर अइ? घरसँ 10-15 मिनट लगतै, 10 मिनट लगतै जायमे, आ नहि आधो किलोमीटर नहि छै। ओतऽ बच्चा हमर पड़ल इलेक्ट्रिक शॉर्ट लगा कऽ पूरा एकदम गड्ढा तऽ आँखिमे आ नाकमे, आ पूरा एक आङ्गुरके धसा देलक। आ बच्चा हमर प्राण छूटल जे हाथमे सिकट मसुरी सब हाथमे रखने, मसुरी खेतमे बाँस रहै ओतऽ, ओतऽ फेकल बच्चा, ओतऽ प्राण हमर छुटि गेल। गेलहुँ बबुआके उठा उठा कोरा कऽ बौआके बौआ कतौ नहि, बाबू हमर मरि गेल, मारि देलक रऽ बाबूके। बाबू हमर, बाबू हमर चलि गेल। ओ 4 आदमी लऽ गेल। के 4 आदमी के? 4 आदमी धैर्यू यादव, कमरुल यादव, मिथिलेश सहनी आ भरोस राम, 4 आदमी बेटा के पकड़ि कऽ लऽ गेल, हत्या कऽ देलक, मारि देलक। मीटर लेल बहुत झमेला भेलै। मीटर लेल बौआ के कहलियै कि बौआ रे एते रुपया 1200 रुपया देलियै, मीटर नहि लगेलकै बौआ बेटा। बेटा ओहि लेल कहलकै हमरा पप्पा देलकौ तोरा मीटर लए पैसा, मीटर किया नहि लगबै छै? तऽ ओहि लेल झमेला भेलै, ओहि लए झमेला भेलै, ओहि कारणे बेटा हमर ओ लऽ गेल। सार बही चोर दुनूके लड़ाइ भेलै बाबा चौक पर। आ 2 महीना पहिने जहिया लऽ गेल तहिया बेटा संगे किछु नहि भेल छल, किछु नहि। बेटा हमरा आङन घरमे छल आ ताजा दस्ती बच्चाके घीच कऽ लऽ गेल मुँह दाबि कऽ। जाबत हम निकली निकली ता लऽ गेल बेटाके उठा कऽ बाबूके। रातिमे सौंसे तकलियै नहि भेल? पूरा पूरा अहाँके तकलहुँ, जिम्हर ओकर घर उम्हर गेलहुँ, बथाना दिस गेलहुँ, बाबा चौक पर गेलहुँ, खूब चिचियेलहुँ, रे पहलाद, रे पहलाद, रे पहलाद, पहलाद। कतहु नहि भेटल हमर बेटा, कतहु नहि भेटल बेटा हमर। खूब चिचियेलहुँ, भरि राति तकिते रहि गेलहुँ बाबूके। बाबू हमर नहि भेटलै कतहु। भोरमे लोक कहलकै 8 बजेमे जे कि बाबाके तऽ मारि कऽ फेक देलक। गेलहुँ ओतऽ। ई बापके आँखि देखियौ, एहि बापके नोर देखियौ, एहि मायके नोर देखियौ। अहाँ सब गोटे से हम कहब जे एहिके की अंजाम हुआ एहन अपराधीके जे एहन अपराध करै छथि। ई हिनकर ताउरमे ताउर सुखाइ छनि। हम एहि माँ बापके हम ज्यादा नहि हम कहबनि बाजै लए जे कतहु ने कतहु ओ बापके ई आँखि ई रास्ता बेटाके देखै छथि, लेकिन ओ बेटा आब वापिस नहि एता। आब आयत ओ जे अपराधी अछि ओकर सजा ई आँखि देख रहल अइ। ई फोटो लगा कऽ दिलमे सटा कऽ ई फोटोके आस तकै छथि जे ई बेटा हमर आबि जायत। बहिन छथिन जिनका हम की कहबनि जे एकटा भायके एकटा जे छाँव होइए बेटीके भाय, ओ बेटी ओ बहिन ओ भायके खो देलथि। के नोर नहि पोसि सकै छी। न्याय दियाबैमे जे छै हमसब जोर लगा देबै। केना प्रशासन तरफसँ केना की भेल? प्रशासन तरफसँ रातिओमे आयल छलखिन हेँ, सब चेक उक केलखिन हेँ। ओ कहलथि हे एकटा आदमी पकड़ा गेल छै, ओनाहिते अहाँ मुँहसँ हुनका मुँहसँ सुनै छियै एगो आरो पकड़ायल अछि, लेकिन ओ घुमा फिरा कऽ प्रश्न पूछै छथिन। जे जरूरी कार्यवाही छै ओ नहि भऽ रहल अछि। 5 दिन हमरा भायके भऽ गेल अछि, नहि हमरा रिपोर्ट आयल अछि हमरा हाथमे आ नहि हमरा कोनो अथी भऽ रहल छै। ओ सब जीव घरमे बैस कऽ खाइए रहल छै। हमरा ई कहनाइ अछि की कऽ रहल छथि प्रशासन? 5 दिन भऽ गेलै आ अब तक ओकरा घरमे नहि छापामारी भेलैए, नहि कुर्ती जप्ती भेलैए। ओकर बाल बच्चा बहुत सब चैनसँ खा रहल अछि, हमसब बेचैन छी। जेना हम बेचैन छी, हम एतबा कहब कहिना ओकरो बेचैन होबाक चाही। कहाँ छथि प्रशासन? किया नहि ओकरा दुनू तीनूके गिरफ्तार केने छथि? बहुत बड़का एकटा बहिन क्वेश्चन केलखिन हेँ जे हम जेना बेचैन छी ओ जे अपराधी अइ जकरा ओ तरहके जे ई करेंटके लगा कऽ अहाँ सोचि सकै छियै एकटा बच्चाके निर्मम हत्या केलथि, ओहि अपराधीके तऽ सीधे एनकाउंटर कऽ देबाक चाही। जाहि कारणसँ एहन टाइपके अपराधी कोनो भी जातिसँ कोनो भी मानव रूप नहि लिए। लेकिन कतहु ने कतहु हमर सरकारमे, हमर लॉ एंड ऑर्डरमे, प्रशासनमे कमी अछि, जाहि कारणसँ दिन ब दिन जे छै एहन टाइपके अपराधी जन्म लैए आ ओकरा अपराध करैके जे छै से हिम्मत बढ़ैए। प्रशासन ओहि तरहे हुनका ओ सजा नहि दै छथिन। हम सरकारमे जतेक अगर हम जातिके बात करी, एकटा हम सबसँ पहिल करब मानवताके तौर पर एहि हत्याके देखियौ आ मानवताके तौर पर एकर अंजाम की होबाके चाही ओ सब गोटे एकर निर्णय लियौ। लेकिन अगर हम जाति जतऽ सरकार जातिवाद जाति जनगणना कऽ कऽ जातिवादके बढ़ावा दऽ रहल छथिन तऽ हम समस्त राज्य सरकारमे मंत्रीगण जे ब्राह्मणो समाजसँ झायोसँ छथि, जे ई जातिसँ बिलोंग करै छथि, ओ हुनको कहै छियनि जे एक बेर अगर जातीय जनगणना करबै छै तऽ जातीयगत रूपी अहाँ आबि कऽ एहि बेज माय बापके न्याय दिअबियौ। अगर सरकार जातीयके बढ़ावा दै छथिन, हालाँकि हम कहब जातिके बढ़ावा नहि दऽ कऽ मानवताके बढ़ावा दियौ। किनको घरसँ अगर एहन अपराधी निकले तऽ ओकरा सीधे एनकाउंटर के जे छै से पुलिस प्रशासनके छूट दियौ जे ओकरा जस्ट एनकाउंटर करे और एहन टाइपके अपराध नहि बढ़े। ई माय बापके ई सुना आँखि ओ रास्ता जे बेटा आयत जकर देख सकै छियै घर दुआरिसँ कोनो धनिक नहि छथिन। अगर धनिकक घरसँ एहन रहितै, कोनो बड़का पदक घरके अगर एहन घरमे एहन हत्या बाल बच्चा साथ होइत तऽ हमरा नहि लगैए 10 मिनट 15 मिनटमे न्याय नहि मिल जायत। लेकिन न्याय नहि मिल रहल अइ, किएकि ई खरके घर छै, किएकि ई गरीब छथिन, किएकि छै से सरकारके 5 किलो फ्री अनाज खाइत हेथिन, ताहि दुआरे गुजर करै छथिन। ने हिनका पास धन छनि ने दौलत छनि, आर्थिक स्थिति बहुत कमजोर छनि, एहि चलते कोनो काज नहि भऽ रहल छै। ठीक दीदी कहलखिन हँ, बड़का घरके अगर रहितै आब तकमे प्रशासन शोर गोर मचेने रहितै, सब नेता आयल रहितथिन, यहाँ प्रेम कहानी होइतै तऽ सब गोटा पकड़ि लेने रहितथिन। लेकिन एक माय बापके एगो सहारा हमर भाय छलै, एकटा भाय छलै, सबसँ छोट हमर भाय छलै, ओकरा एना आङ्गनसँ लऽ लेलक। अखन तक किछु नहि भऽ रहल अछि। हमरा एतबे चाही, हमरा भाय आनि कऽ दऽ दिअ, आ नहि तऽ हमरा चारोके फाँसी चाही। हमरा चारोके फाँसी भेट जेतै तहन हमरा आत्माके संतुष्टि भऽ जायत। बिहार सरकार एकटा बेटी एकटा बहिन जे छै से एगो भाय मांगै छथि, की अहाँ भाय दऽ सकै छियै? अपन अपन पद सम्हारै लए, अपन राजनीतिमे अपर आबै लए एहि अपाहिज माँके अहाँ न्याय नहि दिया सकै छियै, किएकि अहाँके राजनीतिके कुर्सी चरमरा जायत। अगर अहाँ न्याय दियाबै लए जातिये पर जोर देबै लए एक डेग आगाँ बढ़ब तऽ अहाँके कुर्सी चरमरा जायत। स्कूलमे रसोइयाके काज करै छथि, जे भरि दिन ओ 100 बच्चाके प्लेट धोबैत हेती, अपन 3टा संतान जे एकलौता सहाराके पोसने छलथि हेँ, एहि मायके लेल अभियो वोट मांगै लए नेतागण आयब, लेकिन एहि माँके सहारा जे आइ छिना गेलै। कोनो जातिके अपराधी रहथि, कोनो भी जातिके अपराधी रहथि, अपराधी कोइ कोनो जाति नहि होइ छै, जे अपराध करैया ओकरा जाति नहि होइ छै, ओ अपराधी होइया, ओकरा एनकाउंटर होबाक चाही। लेकिन नहि, अतः जाति विशेष, ई बिहार राज्य से जाति विशेष पर राज्य अछि। अपराधी जे अछि, जे एहन अपराध केलक एक मुखबधिर माँ और विकलांग बाप के जे छै से रोशनी, जे एकटा एकमात्र हुनकर बेटा छलनि हेँ प्रहलाद झा, जिनका एहन निर्मम हत्या कऽ देलक, हिनका लेल सिर्फ और सिर्फ अहाँ समस्तसँ कहब एहि वीडियोके शेयर, लाइक आ कमेंट्सके थ्रू जे छै से हिनका न्याय दियाबैके जे छै से 110% कोशिश करब।